किनकर माय छी कहि दियौ, सीताजी के धऽ दियौ हुनका गोदी में, धऽ दियौ गोदी में। चलू, एक माता जी के तरफ से भगवान के लिए साड़ी है 21 रुपये, 30 रुपया, 31 रुपया है। बोले माता जी की जय हो। माता पिता की, बाल गोपाल की। जय हो। हम सब प्रोग्राम करे छी जनकपुर में चाहे प्रकरमा में, तो माई बहन सबके लाइन लग जाइए कैला फुलहरों में भगवान के पैर छुए के लेल। एहि जिनका आबे के विचार होते सोचायब नहीं, चलि आयल। कैला एहन मौका बार बार मिलत। नाच, सिनेमा, थिएटर सब दिन देखब, मगर भगवान के कीर्तन कहियो कहियो देखब। एहि लए के सबसे ओ बराती, साड़ी कहाँ है? पेटी में। कौन पेटी में है? ए बैठू, बैठू नहीं है, बैठू ना, बैठिया, बैठिया, बैठू ना। ए आया गए हुस्न इतना भैया रखोल को देखा रे नैका गाली दे खोल का देखा दे नैका गाली दे। देखो बरियाती कहाँ कौन रह गेलै रे? अरे कर भाई कत रह गेल की? ए एकर भाई हुआ जो मर गेल कोना में कहूं का। अरे भेला छै ना। हाँ। या आई भाई। ये ये कैमरा वाला है, जा कैमरा हमर भाई है। बोलू ए सर। ए ये पछिलका चमड़ा वाला ये यहीं के भ्या है। आय वो मोटका मर्दवा है। कनी? वो गमछा वाला। ए रे नहीं छौ चूड़ी नहीं छौ की नहीं छौ लड़की राजी रे। ए लड़की राजी न है। तऽ की करबै? रे नहीं छौ लड़की राजी रे। रे नहीं छौ लड़की राजी रे। ए पहिले विध कर, विध। जा। के विध नहीं कैली ए बरियातिया बोंकटा के आजकल हम से छी विध नहीं करबै के बुआ के बंठी के विध करने का छोरी विध करना। करै छी। के जल्दी करना। करे है और बंठी जे है। हाँ। घरिए के पूजा लावा। कर दियो, विध कर दियो।